पहुना जी छथुन हमर देखै में भोला, आ ससुर जी छथुन हमर आगिया को गोला। पहुना जी छथुन हमर देखै में भोला, आ ससुर जी छथुन हमर आगिया के गोला। आ देखै छै संगे ससुर बरबराइ छै कना। ससुरवा के खाओ ने यौ, दू हम निकाल के किया बुढ़बा घर में पहिले करबै? देब तकर बाद खेबै कि झूठो के अहाँ हमर कुछ खाइ ले? मानिया कि एही में से निकाल के डायरेक्ट अहाँ के हाथ में धऽ के खिया दू। अरे लाओ ना, यहाँ जन्ना देबै तना खा देबै। अच्छा होय पाहुना ला तरुआ तराइ छै कना, आई पाहुना ला तरुआ तराइ छै कना। गे दाइ गे दाइ, एगो बात पता है अहाँ के? हाँ कहिए ना सरहोजनी जी। आइ अहाँ के अतऽ एला 3.5 महीना भऽ गेल। कोनो विलेत में है? अरे अपने घर में है, चाहे अपन गाम रहे चाहे सासुर रहे, घर तो घर हुआ ना। हाँ एक बात बताओ, अहाँ अपना घर पे किया नहीं रहे छियै? तऽ किया मन नहीं लगैया? ओह मत पूछिए सरोजनी जी, मत पूछिए। नहीं अगर एको रत्ती तो मने दिल नहीं लगता है नहीं घर नहीं नहीं पर। सुनू ना, अते दिन भऽ गेल, अगर अहाँ कहै छी तऽ हम कपड़ा उपड़ा पैक कर दै छी, निकलि जैतहुँ ओतऽ सँ। हाँ कोनो बरसात में हम भीज रहे हैं यहाँ पे। अच्छा। हाँ, क्या चिकन छहरी में रहते हैं, आराम से चौकी पर पलर के सुतते हैं, भर थारी खाते हैं। हाँ, कोनो चीज के यहाँ पे दिक्कते नहीं है। पकड़ू आ नीक से दांत से काट काट के खाओ खाओ खाओ। हम पाहुन ला तो तरुआ तरे छे तो रंग बिरंग के, रंग बिरंग के, ताकि हमर नंदोस जी केना के कोई बात से खुश रहते। अहाँ के कोनो दिक्कत देलू हम की एते दिन में? आहाहाहा, कोनो दिक्कत नहीं, दिक्कत तो आपको ननद देता है हमको। दिक्कत ना। एगो बात कहू? कहो ना, बोलो ना। अपना घर के तो बुराई नहीं करबाक चाही आ अपना घर के मेम्बर के बारे में ना नहीं कहबाक चाही, लेकिन अगर अहाँ बुढ़बा के नहीं कहबै तऽ एगो बात हम कहै छी। अरे कहिए ना, हम ककरो नहीं कहेंगे। नहीं नहीं कहबै। अरे नंदोसी के आ सरोजनी वाला गप हम दोसर के कह देंगे। इएह तो हे सुन ना, हमर ननद के माथा में बड खद खद ढील है। या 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 या, या एकदम सही बात है ना? बोले, सही बात बोले। है ना, देखने छी ना? हाँ। गई मियाँ, गई मियाँ। अरे क्या कहते हैं, खाना जो परस के हमको देती है ना, तो भात में ओनाहिते ढील एकदम पटासन गिर जाता है। अच्छा। हम तो क्या दिन जीर समझ के हम खाइयो गए, लेकिन पुट करा तब हमको पता चला ये तो दूसरा छी, चीज था। छी, छी, हे की कहै छी, हमरा ला सुति रहल रहे, हमरा माथा में ढील रहा सोहरि गेल। आ, अतबे न ये तरुआ खाना है, तरुआ खाना अही दुआरे त मेहनत क के तोरे छै ते प्यार से हम अहाँ तरुआ खा भरि मन खा। लाइए। तकर बाद ऊपर से दालि भात पापड़ तापड़ सबटा खिया किया। अरे हेबे करेगा। और अतबे न। हाँ कहिए ना। हमर ननद एक एक महीना में एक एक दिन नहाई है के। या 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 एक या दिन या, या, नहाई या, है। एकदम सही बात बोले। ओकर देह ढोराइ ने गन्हा गन्हा कहने ने। ए बोतू जका, बोतू जका, ये ये। ए, ओकरा नंग हमको सेट तो हमको अथी होता रहता है, घिन्ना लगता रहता है। सएह कहै समझे कि नहीं? आप जो है ना तरुआ केहन बनलै? आँय? हे, हे, तरुआ तो बड़ सुंदर है, एकदम टेस्टी है, टेस्टी। खाओ खाओ खाओ। तो अहाँके केहन लगे? कुछ सिखाबै नहि छै अपन बहू के? सिखबै नहि छियै? क्या कहते हैं, क्या कहते हैं, मुंह तो धुए नहीं करते हैं, हम उसको क्या सिखाए? हमरा तऽ बुझाइया अहाँके जेना ओकर मुँहक सेंट जरा कम करैत होत, ताहि दुआरे नहि सुधारै छै अपन बहू के। ब- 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 और नहि तऽ की? धुर, ठेला रख, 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 कहीं के। कैसे बात कहते हैं? मन तऽ करे गला के नोच अरे के धऽ दू। जितना दे आपको गमकता है उतना दे उसको कहाँ गमकता है, उसको तो महकबे करता है। मन तो करता रहता है सुनते रहे आपको दे। हमर देह गमकै है कियाकि हम सब दिन नहाय छियै, सनसिल्क शैम्पू लगबै छियै बाल में। नहीं सुनू, नहीं सुनू, नहीं तो हम कहूँ लैट जाब। सरोजनी जी। हाँ जी। अरे जल्दी सन बनाइए, आ जल्दी सन हम खा लेते हैं। हाँ। आराम से दोनों गोटा आराम से आराम करेंगे घर में। की अच्छा। पंखा चला दीजिएगा। नहीं नहीं नहीं। कनिया, कनिया, अहाँके खेत में हम इंतजार करै छलियै कखन आबै। आ नमहान के 3.5 महीना से रहै छै, ओकरा कते मारै छियै? बाबूजी, आप हैं? पाहुन। जे ठुल्ला नमहान के मारल जाइ छै। या, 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 या। सबके ठुल्ला जाइ। फिर देखो, फिर देखो। बाबूजी, ओना नहि कहथुन। फेर अहाँके देखै छी बाजी ला कनिया। अरे धीज में कैसे लोग बात कहता है? हाँ, तो ठुल्ला नहीं तो बात नहीं कर, तो की करबी? प्यार पकड़ाओ। पूजा कर दियौ। बाबूजी मेहमान छथुन, हुनका किया ना कहै छथिन? हेन के अहाँ के रखै छी बाजै लए, ठठा देब कहिते। हमर बात सुन सुन पहिले। कथी बात सुनी? एना कहू। हमर हमर बनारस तक तेल कातर कातर रहल छी। तऽ की कहू? उतारि उतारि के रहल छी। अरे नमहान है तो नमहान का तरुआ नहीं अरे देगा। बेटुल्ला नमहान की छियै? साढ़े तीन तीन महीना से रहै छियै। हमको बेठुल्ला मत कहिए, आपको जमे हुए हमको बेठुल्ला काहे कहते हैं? अब वहाँ जमे आबिए। ना दोस्ती। एहन जमे आके अहाँ बैठू। कान हाथ तोड़ के पैसा दे बेटुल्ला नमहान। की करै छथिन? फेर कनि अहाँ नहि की बैठ करै सकै छथिन? छियै। की करै छथिन? अगर एना कहै छथिन अहाँ ने कहिए। एही प्रत्यक्ष से इनकर बेटी के मारतै तब आँय की करतथिन तब? के मारते हमरा बेटी के? के मारते? मेहमान के कोन ठीक पीत लहर जेतै। ओकरा से बेसी हमरा पीत रहे एना जाय। नहि कहथुन, मुँह कान फुला लेतै, खाना पीना नहि खेतै। हम तऽ भगा देबै अभी। पाहुन पाहुन पर रखै, अगर ओकरा 5 रंग के तरुआ तर के नहि देबै खाय ला तऽ कथी कहतै? नहि। कथी कहतै? के नंबर सासुर यऽ नहि कहतै आँय? खराब तीन तीन महीना साढ़े तीन तीन महीना से रहत, काम धाम नहि छै से रहै छै काम धाम। अरे काम धाम क्या करेंगे हम? आए सासुर में काम करने के लिए हम आए हैं। आपको भाई के नहीं काम करेगा तो ठोठिया के भर लेंगे। देखिए, मांगने में नहीं आता है, मेहनत करने पड़ता है, खून जलाने पड़ता है, नहीं तो पेट भरता है। क्या बुझे आप? कहलियन ई जाथुन तऽ हम आबै छियै की। कतौ हम जाइ छी खेत। हाँ। आ नहीं आयब तऽ फेर हम बतायब अहाँके। हँ हँ हँ, हम चलि एबै, चलि एबै। ठीक छै। कैसा ससुर है आँय? कथी आँय? सही तऽ कहै है, 3.5 महीना भऽ गेल जाइके नाम ले लै छी अहाँ, एहि लए की भऽ गेलै? अरे 3.5 महीना हो चाहे 2 महीना हो चाहे साल भर हो आँय? की कहियौ इसमें ने? क्या फर्क पड़ता है? जमे के कौन नहीं रखता है, कौन नहीं रहने देता है? अच्छा। आँय? ऐसे तो दुधकार के नहीं बेलाता है जमे के। अहाँ सासुर में रहै छी, कहियौ ने कि अहाँ हमरा दुआरे कि हमरा छोड़ि कऽ अहाँके जायके मन नहि करैया। या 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 सही बात पकड़े आप। अरे आप इतना सुंदर है ना। हाँ। इतना सुंदर है, मने नहीं करता है कि हम यहाँ से जाए। हम तो भगवान से यही प्रार्थना करते रहते हैं। इधर आइए, भगवान से यही प्रार्थना करते रहते हैं कि हे भगवान, हमरा सातों जन्म तक ऐसा ही सासुर दे आ एहने सहोजनी दे और कमीना एहन ससुर नहीं दे। कैला एक नंबर, एक नंबर के ससुर कमीना। की करैया से? हाँ। देखते नहीं है कैसे खजुआ के बोलता है आय। तऽ जब ओते खजुआ के बोलिए तऽ चलि किया नहि जाइ छी? चलि किया नहि जाइ छी अहाँ? खेल ओकरा अहूँके मन लगे है अते तऽ कतऽ जायब? अरे मन नहीं लगेगा आय। अच्छा अहाँ बैठू, अहाँ बैठू, हम जाइ छी। के नहि तऽ बेकार ने बुढ़बा देख लेतै तऽ हमरा कहि देतै हमर सियाके तऽ चढ़ि चढ़ि के मारि मारत। देखिए आप जाने वाला बात जो कह देता है हाँ। तो हमको दिल में चोट लग जाता है। कैस के अह, नहीं, हमको होता है कखनो कखनो कि हम टूअर टापर है, इसीलिए सब छोड़ के चला जाता है। हमको सब ऐसा ही दूध काटता रहता है, टूगर टापर के जैसे दूध काटता रहता है। हाँ। अरे अहाँ लेकिन हम टूबर टापर हैं। अहाँ चिंता किया करै छी? नहि कोई तऽ हम तऽ छी ने। तो वही तो हम भी कहते हैं से आप ही का मुंह कान देख के हम्म। तकर बाद हम यहाँ पे अस्थाई लिए हैं। अच्छा। समझे कि नहीं? हाँ। अगर आप भी कोनो बात बोल दीजिएगा तो हमको मन में दुख होगा कि नहीं होगा? अहाँ हम किया अहाँके कोनो बात कहबै? अहाँ जे रहै छी तऽ ओतऽ हमरो नीक लागल रहैया। अहाँ तऽ देखबे करै छी कि हमर साह बजर खसुआ हमरा शादी कऽ के लाबि कऽ धऽ देलकै घरमे, अपने चलि गेलै परदेश। ओनाहिते आ अरे जब अहाँ परदेश- रहै छियै तऽ हमरो मन लागल रहैया। अरे परदेश गया है तो छोड़िए ना, साला साहब के चिंता काहे करते हैं? जितना साला साहब सुख देगा उतना हम सुख देने के लिए तैयार हैं। आइए ना। अरे तुरी के ई नमहनमा के ई सब करबाक चाही। छोड़ू छोड़ू ना, छोड़ू ना। अरे अखन हम ओकरा बतबै छियै, फोन करबै। हे नमहनमा, उठै छी कि नहि? की बुझै छै यौ? हैं? बाबूजी के मांगे में देख लेलकै की कहतै अब? बाकी मारि खेलियै हम। बताउ। इएह सब होइ छै यौ। जा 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 जा। ओह बाबूजी निकालिए ना पहले। ओह आपको हम के अपना बेटी से शादी कर दे समझ, हम अपना रहे पुतोह यहाँ रहने देंगे। फट हैं? फट फिर बोले। अब क्या बोलिएगा? आय, डीजे में के लोग ऐसे मारता है, ऐसे ढकलता है। धसलेगा नहीं, खराब काम कर रहे हैं आप 3.5 महीना से रह के। अरे कौन हैं? क्या बुझ रहा मुसवा क्या कर रहा क्या? बाबू छोड़ दे हैं? मेहमान। देखिए हमारा सासुर हुआ तब ना हम आए हैं। सासू बहू से होता है मेहमान। क्या मुनगा से कर लेंगे? अरे अपना सासुर में रहेंगे नहीं। ऑर्केस्ट्रा है, खेल लीजिएगा ऑर्केस्ट्रा से है सासू है। बाबूजी बाबूजी छोड़ से बुझे आप ऑर्केस्ट्रा कहाँ खेले हैं? आय, नहीं खेले हैं। हैं? ये भगवान चुटिया के बेटा सांप के मार देंगे हैं? लम्हा नहीं तो क्या क्या समझ रहे हो? क्या समझ तक तक से चुप है तो इसलिए ना कथी? कम से कम चुप बेसी बोलिएगा तो आपको बेटी के छोड़ देंगे हम छोड़ देंगे बेटी को छोड़ रहिएगा। देंगे, हाँ। नहीं कुछ ये तो बेटा सोचने पड़ेगा आपको क्या पूछ रहे हैं आप करते हैं हम अपना बेटा का फोन तो अब आपको बताएगा आपको अभी ये कर रहे हैं रुकिए बाबूजी फोन नहीं कर सुनना नहीं कर फोन फेन एक महीने बैठ सकै छी कुकुर बाजार एहन बुद्धि तुम्हें के पुतौ रह के दादा के मार दी तू ओकरा छुआ मार देता हे भगवान तो वहाँ मुँह की तकै छी जल्दी से निकलो ना भागू नहीं लसाने त हमर घर वाला चले जाते दुन्नु कोई के काट दे दुन्नु कोई के हमरा नहीं छोड़ते अहूँ के नहीं छोड़त नहीं छोड़त अभी ये धरा रहे हैं फोन हेलो बाबू गोर लगै छिया निके रह ढोरबा एगो बात कहियो की कोन बात बाबू तोहर- अखनी के तू किया फोन करै छ राति का किया नहीं करै छ अखनी हम काज कऽ रहल छी राति के करे के जखने हमरा टाइम रहते तखने ने करबो की बात है बाजल तोहर कनिया जमाया साथे तत्ते हाँ हाँ ही करे छौ से हद से फाजू नमनमा संगे हो हाँ 3.5 महीना से छू अरे बा 3.5 महीना से नमन घर पर हाँ हाँ तकर बाद की करतो गाछी में चलि जेतो आरा में छुपै के करतो हाँ उम्हर से उम्हर निकलियो भरि राति हम जगले रहै छी बुझक ओकरा पकड़ै के चक्कर में और तो कम से कम तोरा हम निगरानी कोइला तो रखने छियै त बच्चा किया तू दै छ आ किया समझा बुझाबै छ तू तऽ समझाबला तऽ भरि भरि राति रुकै छै पकड़ेतै तब ने तऽ एक दिन की भेलै पकड़ाइए गेलो टांग पर टांग देने देखलियो घर में अरे बाप ई तू की बाजै छ टांग पर टांग चढ़ेने छलै हाँ देख देख कहीं एहन तोहर बात नहीं भऽ जाय बाद में हमरा जे खसाबे पड़े आइ, बाबू हाँ। बाबू तू रख हम जाय जल्दबाजी में जाय प्लेन पकड़ कऽ हम आ रहल छियै लुधियाना से से घर। जल्द से जल्दे आई है ई ने बुझे से काम छूट जावा किछु हो ई ने सोचे के छै अच्छा, प्रतिष्ठा देखे के छै ठीक है रख ठीक हम छौ। आ रहल छियै ठीक छै हम चलै छी चलू ना निकलू ना जल्दी जल्दी निकले जाओ निकल जाओ हमर साइकिल अबै से पहिले निकल जाओ हाँ कत्तो भागै छी जा भागै छी कि अरे अहाँके हम भारी लागै छी हम जा रहल भागी पहिले हमरा बेटा के आबऽ दे तब तो पता चलेबो तू आखिर कतऽ बाबू, घर में बैठ जाय देबो देथुन ना। अरे हिनकर बेटा एतै तऽ थोड़बे हमरा सनेस दऽ देत अरे सनेस? सनेस सब खा जेथिन हम जाइ छी एक महीना भागि सकै छै आबऽ दे हमरा बेटा के तब पता चलेबो बाबूजी छोड़ देथुन ना छोड़ देथुन एक महीना भागि सकै हमरा साथे टांग हाथ छोड़ा दे हमर बेटा आबै से पहिले तोड़ देते हमर घर वाला आइते हे भगवान की अरे तखन से यहाँ बाबूजी कहै चलिए से जाओ जाओ अब हम जा रहल हमरा छियै बेटा तऽ के हम- बुझा घर में आ। जा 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 बाबूजी ये रोकै नहीं, वहाँ रोक नहीं। छोड़ देथुन ना छोड़ देथुन ना हाँ, रोक नहीं सकै छी। बाबूजी हां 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 निकलो वहाँ। करिया बाबूजी कहै छी निकल ना हाथ पहिले अरे पहिले जखन अरे कोना सुनल की करै छियै की करै छियै निकलो आउ मारि देबै ते एक बार अथवा साथ रहो हमरो नहीं आओ अहाँके नहि निकलऽ देब जा जा ने किया बंद करै छथिन ये सरोजनी जी ये निकलि नहि सकै छी ये आबऽ दे सरोजनी जी ये हमर के चावल के फेर ये ये इहे में तो के मारि दू खुद के बुलकी देना हैं हे कनि खोल देबै इहे में खचाइ दे मुंह में बाप खून के नाम करू ये हम ससुर कहूँ देखलू हन कतौ ए हाँ नमहनमा एहन हम देखलू से हमरा कोरा धोखाबाज अरे बा हम कथी धोखाबाज के की ने केलू यौ अहाँ अरे की भऽ गेलै कनि ककरा से ने मिस होइए ई मिस के ना भेलै आब घर- आ शौक से केलियै घर ने बंद कर देलखिन अब चलि जाथुन बाहर चलि जाथुन बथानी पर अहाँ के भगा दे बाहर के नाम लेलहुँ हमरा पर नहि लेबै नहि लेबै बाहर के नाम तोरा मोन तऽ है बच के कुकुर बादर के बच मारि दी तोहन आगि लगा दी तो मट्टी तेल छीट के झनका के की खोलू ना खोलू ना फिर खोलैया किया नहीं कन गे मैं गए ए नमहनमा आय जाइ छी ने भीतर अच्छा भीतरे जाइ छियै जाइ छियै भीतरे डर नहि होइया की आ पाकी पाकी काटि दे की बात है से हमरा बाबू फोन केलकै आय बाबू गोर लगै छियै गोर की लगबे रे केहन तोर बाबू से हाथ से फाड़ू खराब हाय हट करो हट करो की हम सुन रहली हन हाय नमना का गेलै नमनमा कहाँ गेलै? हैया घर में बंद केने छी। कोन घर में? हैया घर में छी। निकाल बा, निकाल बा। मेहर देते नमनमा के अब। हम जेबे करै छी, हम जेबे करै छी। कतऽ जा रहली हन? आँय? जब तक कोनो बात के जे यहाँ पूर्वा से नहीं करेबै तब तक एतऽ से घसक नहि सकै छी अहाँ। जा जा जा, कोन बात के पूर्वा से करैये? अहाँ जे एतऽ पर से 3 महीना से रहि रहल छियै से किया? बुझा से किया यौ? अरे सासुर है तऽ सासुर में रहबै नहि। अरे बा, ई मौगी के मन किया रहले हन? आखिर बात की है? आखिर बात की है? ये ये की होय है? आय ये किया मनो किया है? मनो के रहल है, माथा चक्कर से दे है। माथा चक्कर दै है? हाँ। आरो की होय है? कनी खट्टा मीठा कुछो खाए ला आनि दीती हमरा, खट्टा मीठा खाए के बड मन करे। अरे तोरी के की बात बाजि रहल छी? अरे बाप, ई बात की बाजि रहल छी अहाँ? ई की बाजि रहल छी अहाँ? आय आरो की होइया? आरो की होइया? मन करे हमरा डाँड़ जेना फाड़ने जाय, बड भारी लग रहल ये। ए तोरा बहू के पेट में बच्चा छै। अरे बाप रे बाप, किया किया रहल छी? दैबा ह दैबा, ओ हमरा अरमान पर पानी फिर गेल हो बाबू, सब अरमान पर पानी फिर गेल। जे बात के डर छलै वएह बात भऽ गेलै, भऽ गेलै वएह बात। हूँ अपनी ए ना घरवा कतऽ जाइ छी यौ? उधर कहाँ जाइ छी? उधर जा जा जा। जब तक बाप के हम जाइ मुखदर नहीं करब, पाँच सिकंदर नहीं करब तो छोड़म नहीं हमाके, छोड़म नहीं। बुझला अरे के बुझली? मुखदर किया हमरा से करे अब अहाँ? मुखदर 3.5 महीना से यहाँ जे घर पर रह रहलियै हँ, आ वही दरमियान हमरा बहू के मनो किया है, की कारण है? की कारण है? जल्दी बाजू। जा, जा, जा। जल्दी बाजू। ये ऐसा ऐसा सब में हम रहबे नहीं करे। कथी ने रहै छियै यौ? अरे क्या होइ छै यौ? ओ की होइ छै? बाबू पकड़ा, ये बाबू भगवान, पकड़ा। और की होतै? केकर नाम हम कहिए? और जब की पकड़ा। मारि देब नहन मारने से, जल्दी बाजू। अरे हमर कोनो गलतीये नहीं है। सब की अहाँके पूछ गलती है। पूछ लियो, अगर हमर कोनो गलती हेतै तऽ हमरा ओ कोनो गलतीये नहीं है। बिना जाय डीबी फेंकना है, जाय पिंगी जनम गेलै। आय बिना डीबी फेंकना है। ई सब हम नहीं जाने छी। अब अहाँ सबके मैटर जाय, हम एहि घर के छी। आय, अब हम तो तऽ से यहाँ हम घसक नहीं सकै छी, एते पर रहू। एते रहू। बाबू पकड़ा एकरा, पकड़ा एकरा। ओकरा। बाप रे। आय मौगी। हाँ। बाज बाज, की मामला हौ का? दुनू आदमी के बीच में कौन संबंध हौ? आय गे केहन तू भऽ गेला गे निराशी, गे केहन भऽ गेला तू? आय बियाह कऽ कऽ हम लेलियौ, आय आ नीक से सोहाग रात हमने मनेलियै, आ चड्डी कंपनी से फोन आबि गेलै, हम तब से ट्रेन धऽ लेलियै। ए आ से थोड़ा एहि बीच में मोनो किया रहलौ हन? आय आ पेट में बच्चा हो गेल। अरे तोरी के कहाँ जे बाजू जल्दी। अरे अरे कहै छी बाजू ना जल्दी। हे हे, शपथ कहबै खाय ला, हम शपथ खा लेबै शपथ है, लेकिन हमरा एहि बीच में नहीं पीसू, हम एहि बीच में नहीं पीसू। अहाँ के सब चीज अहाँ बस बाजी, बच्चा के करहो? के करहो बच्चा? ई बच्चा। हाँ। ई बच्चा लेहमान के। अरे तोरी के सरोजनी हमरा फंसा देलक। दैबा दैबा, ओ हमरा बाप के दोसर आदमी के धिया पुता पेट में कहाँ से भऽ गेलै? नहीं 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 नहीं, ई गलत बात कहया, गलत बात कहया। गलत कहैया यौ। गलत कहैया यौ। मारि दे मुँह में। हो भगवान, हमरा जाइए दिया, हम नहीं रहबै एहि बीच में, रहब तऽ मरि जायब। मारि के भेज देबै। अहाँ रुकू, अहाँके कोई नहि मारतै। छोड़ू अहाँ। हे, छोड़ू, हमर बात एक सुनू मिनट, पहिले। एक मिनट बैस के। की कहली? कोई ने ओकरा मारतै? नहि मारबै। किया मारबै? किया? से किया? किया मारबै? ओहिमे हुनकर कोन गलती छै? सबटा गलती अहाँके यऽ। हमरा में गलती है? हाँ। केना का? केना कऽ? केना के गलती आई गे? शादी कऽ के लाबि कऽ हमरा घर में बैठा देली और अपने चलि गेली परदेश खटै ला। नहि बेसी जरूरी छल परदेश जेनाइ? नहि तऽ हम की करती, की करती हम? ओहने अहूँ छै कटती आँय, आ ओहने उपासे पड़ती। ताहि दुआरे हम मेहमान के फोन कऽ के बोलौली एतऽ, जब हमरा नहि रहल जाइ छल तऽ, बुझलहुँ? ओ तऽ शौख पूरा तू लेमहनमा से केली ना? जब अहाँ नहि करबै तऽ की करबै, की करबै हम तऽ? ए तऽ कंपनी से हमरा फोन आबल तऽ एकाएक। हे भैया हे, बिल्कुल सही बात कहलक भाई, भौजी सही बात कहलक। अरे हम तऽ कनका मिस कॉले मारने छलियै, अब हम की जाने गेलियै कि रिसीव भऽ जेतै। बाप रे बाप, ई की सुनाइ छी? गाँव समाज के लोग सुनत हमरा की कहतै यौ? दैबा हो दैबा। ई बाप रे बाप, का मर जा, फसरी लगा ले भा। एहने होत, एहने होत। बाबूजी कहलियनि, कथी ले आब माथा पिटला से कोनो काम हेतै? बियाह कऽ के लाइब कऽ बहू के घर में धऽ देबै आ चलि जेबै कमाय लए तऽ इएह हाल होत, बुझलहुँ? ए, साला साहेब, साला साहेब, धीरज बानू, छाती पर पत्थर राखि लिया। अरे की करबै? अरे केकरो धिया पुता जन्मायल रहै, लेकिन पप्पा पप्पा तऽ अहेंके कहत ने। ओहि लए नहि चिन्ता करू, हम चलै छी, चलै छी, ओरिया के रहब, छठियार सब बढ़िया से करब। जाउ, नीक जगह पहुँच के फोन कर दे हमरा। किया कोना दियौ जे कनतै से कनतै, हमरा कोना मतलब? देखलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलिए आय परदेश परदेश हम खेलिए आ सब दिन परदेशे में रहलिए, आय बहू पर ठीक से ध्यान नहीं दिलिए, तेना ना बहू हमर हाथ से बेहाथ भ गेलै। आय आ हमर बहिनोई के पटिया लेलकै, बेलजिया बहू हमर बहिनोई के पटिया लेलकै। आ ओकरा से बुझियौ एना तोना बात कोनो भेलै आ पेट में धिया पुता भ गेलै। ऐं हमरे गलती है, हमरे गलती है, ठीक से बहू पर ध्यान नहीं दिलिए। ताहि दुआरे अहाँ सब कहै छी परदेसी भाई कि अहूँ सब जे बात के दिमाग खोलि कऽ सुनि लिअ कि परदेश में रहै छी तऽ साल भरि चारि महीना दू चारि साल नहीं रहि जायब, एक आध महीना पर आयल करियौ आ बहू से भेंट मुलाकात कयल करियौ, नहीं तऽ हमरे बहू नहीं तऽ जे हाल भऽ जायत अहूँके घरमे, अहिना दोसरा संगे चलि जायत तऽ माथा पर हाथ दऽ कऽ अहाँ सब झोंकब।